सुनू सुनू ना, जाइ छी बाजार, सब्जी उब्जी ले ले, आर कुछो लेबै? हाँ, 1 किलो सेब ले लेना। अच्छा ठीक छै, ले ले आएम। की आरो कुछो? और मछली भी ले लेना। आ सुनू ना, रोटी उटी बना के रखे रहू की। आ सुनू ना, घर से बाहर निकलम, समझलिए ना? कोई एबो करत तऽ मुँह नहि देखाएम ककरो। ठीक है, मैं ना? नहीं जाऊँगी। हम आबै छी तुरंत, गेली अइली। ठीक, रहम ठीक से। जब तक अंगने अंगने नहीं घूमै छियै 3-4 अंगना, तऽ हमरा पेट के पानि नहि पचैत रहै छै। कहलकै कि जे बुढ़बाक लाल बुढ़बा के जे पुतोह आयल छै, ओकरा ककरो देखी नहि दै छै। हम जाइ छियै, नीक जकाँ देख लेबै, चलि अबै। ओना तऽ हमरा घरसँ ओकरा एना भेल छै दुश्मनी, लेकिन हमरा कोन जरूरी? कोनो देखा के हम शानसँ थोड़ी जब कहत जे हमरा कनियाके मुँह कनि देखा दिअ, जे ललिया से ककरो पुतोह नहि बचलैए टोल पड़ोसमे। 7 चोरिए हम कहै छी, मार खायब तऽ खायब, टाटी फाड़ के बतियाब से हम बतिया लै छियै। कहै छै बेटी देखऽ जाइ, लेकिन पुतोह देखऽ नहि जाइ। किया? कियाकि बेटी तऽ पर घर चलि जाइ छै आ पुतोह तऽ नचबे करै छै, एना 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 नचे लगतै, लोक सौंसे नगरके देखलक। जाइ छी कोनो विधिसँ, लेकिन देखबै हम। कोनो नहि छै। कनिया, ये कनिया, नहि की बुझाइ छै। आ सुनू ने कनिया, देखऽ कहिने आयल छियै। क्या बोलिए, क्या काम है आपको? ये माय गे, ई तऽ अंग्रेजिएमे बजै छै। आ कनिया, कनिया देखऽ आयल छियै, आउ ने। नहीं, मैं नहीं आऊंगी, मुझे दीदी मना करके गई है। देखियौ दीदी आ भैंसुर जे अहाँके मना करत से हम कोनो दोसर छी? हम अपने दाइ दियादमे के छी, अपन लोक छी, बुझली रे? जानले रहबै, पहचानले रहबै, हम अहाँके देखने रहब तब ने। दुखमे सुखमे सबमे, नीकमे बेजायमे अबैत रहब, जाइत रहब। आउ आउ कनि। नहीं, मैं नहीं आऊंगी। देखियौ, हम कोनो दोसर छी? अच्छा, कोनो बात नहि, नहि आबैके यऽ तऽ कोनो बात नहि छै, हम जाइ छी। कहलियै कनि कनियाके देख लेबै, एक आध गो रुपैआ छी रखने, से दऽ देबै हाथमे आशीर्वाद। रुको रुको, मैं आ रही हूँ। देखियौ, पैसा लै छियै, दै छियै। हमरा तऽ देखऽके यऽ, कियाकि ने बुढ़बक्काके पुतोह छै। हाँ, बोलिए। देखियौ, आउ ने एम्हर, आउ ने। दियादने लागब, दियादमे के हम। गोर लागू ने हमरा। खुश रहू, मांगे को खजूर रहू, जतबे बेटा बेटी होय ततबे सेहे होय। बस कनि देख लै छी, टाइम नहि भेटै छै। हम अहाँके दैये दियादमे के छी, कहलियै कनि कनियाके देख अबै छियै। जानै छी ने, गोतिया दियादमे कहिनो खुरपी पर हँसुआ चढ़ि जाइ छै तऽ मारा पीटी हुअ लगै छै। अच्छा, एक सिर कटौअल भऽ जाइ छै। एक बात हमरा अपने साले साले 5 गो 6 गो बच्चा जे भऽ गेल, देह खखरी भऽ गेल है, आ छौड़ा से छौरी सब एना रहै छै छाउर पर लोटाइत। अपने कनि नहा धो के पहिर ओढ़ लै छी कि लोक की कहतै, हाट बाजार चलै छी तऽ कहलियै कि कनि सुनिए ना। देख अबै छी। हाँ। पहले मैं आपको बोल दे रही हूँ, दीदी या किसी को बताना मत, ठीक आ है ना? दियादी ने अहाँके? हाँ। देखियौ, एक बेर हमरा से बड़ा झोटा झोटी भेल रहै अहाँके दियादिन के, लेकिन फेर तरकारी देवल होए लगलै। देखियौ, गोतिया दियाद तऽ ककरो एना होइ छै की? आँय, कहलियै कनि मुँह देखा दियौ, जाइ छी। 10 महीना के बेटी है, ओकरा चट्टी वाला बोरा पर सुता के आयल छी। दूध नहि होइ छै, दाल जे नहि पियै छै, दूध नहि होइ छै से छौरी, बाप रे बाप, पेट झरै छै मारे, पेट नहि भरै छै। की कहै छी, कनि मुँह देखा दियौ, चलि जायब हम। नहीं, अभी नहीं, अभी मत देखो मेरा मुँह। आ अभी मत देखो, ठीक है? जब दीदी आ जाएंगी तो उनके सामने देख लेना। देखियौ दीदी, आ चाहे अहाँके भैंसुर की, कनिया तऽ कोनो देखऽ आबि सकै छी, ई कोनो बात भेल? हम अहाँके देखने रहब, अहाँ हमरा देखने रहब, जान पहचान रहत तहन ने। खर खरखरा दै देहातमे छी तऽ आबि दौड़ल हम, अहाँ हमरामे दौड़ल जायब। कनि देखा दिअ मुँह हमर, छौड़ी कनैत होतै। ठीक है, देख। के चोर से बचबै तऽ कोनो जानि जेतै। कते कनिया टोल पड़ोस में देखलियै, यहाँ नहि देखलियै। हो बाबू, बाबू हो बाबू, जाइ छी। एते बड़का मोछ वाली कनिया छी के भरसक बुढ़बा कहा लोक के हँसै छलैया, ककरो कनिया नहि देखऽ दै छै। ओहि से गमगा ई हल्ला भेल छै जे बुढ़बा के लाल जे बेटा के बियाह कऽ के आनलकै पुतोह, से ककरो देखऽ नहि दै छै। ठीक छै कनी। रुकिए ना, मैं आपके लिए चाय बना देती। ना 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 ना, चाय हम नहि पियै छियै, पेरू में धाह मारऽ लगै छै। जाइ छी, छौड़ी कनैत होतै। ठीक है। गे माय गे गे, जते बड़ हमर बकरी जे पछरू बियायल छी ओकर पूँछ छै ओतने बड़ एकर मूछ छी मौगिया के। पता तऽ लगाइए लेली बुढ़बा का, आब तोरा मुँह में हगऽ में टाइम लगतौ। माय गे, की भेलै? खाना आर नहि बनलौ? भूख लगल छै बड़ जोर छै हमरा। बनतै तऽ खैहा, बर्तन धो। आब बनबे करतै। दीदी गोर लगै छी। देखियौ कहियो अंगनो घर नहि अबै छियै की? छोट आदमी छी हमसब तैं। ई के छियै माय? एगो बात सुनली दीदी, एते बड़का मुँह चोकराइ मौगी के। मोछ वाली चाची एलै। की कहू, बाप रे बा, एते बड़का मुँह कान नीके छै, सोझे छी, लेकिन मोछ एते मोछ है। बाबा जकाँ। जाइ छी, हमरा छौड़ी के गान बहै छी, हम जाइ छी, किनको नहि थोतै। हे बौआ, नहि कहिया केकरो की। अच्छा, नहि कहबै ककरो, नहि कहबै। ठीक छै, जाइ छी। चलू तऽ खाना पीना भऽ गेलै की? खाना पीना भऽ गेलै। आब जे है से टाइमो होतै सुतैके तब ने। हमसब 10 हँ, 11 हमसब बजे से ओते पहिले नहि सुतै छी, बुझली ने? हम दुरा अभी खेबो दरवाजा नहि रहली करलियै। बैठल आराम से। नेमहान छी? हँ। अहीँके घरे गेल छलियै, हमरा कोदारी के बेत छूट गेल छै। गेट छूटे है तऽ हियें पर आवे खोजे, ई तऽ हमरा सोहाय नहि। देखू, ई लोहार सुनू लग ने। जैतियै। कोनो बात जे होइ छै हमरा पेटमे नहि पचैया, कियाकि हम एमहर ओमहरमे नहि रहै छी, अहाँके तऽ बुझले ने मन की। हँ। कहलियै की, सुनू ने। हँ। एकरा जे भाइके बियाह भेलैया, हँ। छौड़ा पता के, हँ। एकर कनिया नहि आयल छी। अच्छा। मुँह कान सोझे छी, हँ। लेकिन एते बड़ बड़ मोच, आ देखियौ ने केना छी बैसल गिरथान ओ। नहि तऽ दोसर के घर में जे रहितियै नेमान तऽ एकर बाप बुढ़बा खा की नहि करतियै, तैं नहि गाँव के लोक के ककरो कनिया के मुँह देखऽ देलकै। लेकिन हम तऽ छी लबरी भौजी, हम तऽ चलि गेलियै जखन अंगना में कोइ नहि छलै तखन। एकरा की मालूम, एकर भावो छी एकर तऽ की बुझतै ई मौगी के एते बड़ बड़ एकर भावो के मोच। तऽ हम रामचंद्र से पूछे छियै अभी। हमरा जादू तऽ नेमान अहाँके हमरे नहि, हम पूजा है। पूछबै। सुनू ई ने, बात सही है कि? चुपू ना, कहलियै कोदारी के बेच छूटल है, दियौ ने तनी। दोसरा दिन लऽ जायब। ठीक छै, हमर नाम नहि कहब। हे दाना दियौ कथी लेल। ठीक एकरा छै रखने नेमान, छी अबै हियाँ जाइत पर? रहत की? से एहनो होइ छै। हम सुनलियै अहाँके भाईके परिवारके मोछ भऽ गेल। हे, के कहलको? नहि, हमरा मालूम भेल गा, आयल छल गा तऽ कहि के गेल गा एक आदमी। कथी? जे मोछ अहाँके भावो के है, छोटका भाई के ई परिवार लबरी जे आयल के। छलो? हाँ, लबरी हमरा हे, ई तऽ कहलक। हमरा ओनते पीछा लागल है नहि, ओ घर पर। आँखि से देख के अलै, हकीकत देख के अलै है। ई बात हमरा मालूम नहि छलै। अहाँके पूछै छी तऽ अहाँ कहै छी रामचंद्र भाई मानबे नहि करै छै हे, जाउ, बात के। झूठे बोलल हन। नहि, हम अहाँके सच कहै छी। एहि चीजके चलू निगरानी कऽ के देखे। ई बताउ तऽ, ई मौगिया के हम एतेक समझा के आयल छलियै कि कनिया के केकरो देखे नहि देबै, हम नहि देखने छी, आ तब ई केना देखे देलकै हन? ई लबरी जाकऽ देख लेलकै हन, आ पूरा गाँव कऽ रहलै हन। जाइ छै, ओकरा पहिले हम बढ़िआँ से सरिया दै छी। यो रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी, आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तऽ अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबै। नमस्कार। हाँ।